प्रणाम सब गोटा के, हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। तखन जे भोरे के 12 बाजि चुकल है और आइ जे छै माता के अष्टमी के पूजा छनि, तऽ ओकरो पूरा ब्लॉग जे छै हम आइ बना लेब। कलका ब्लॉग जे अपलोड आब जा घड़ी होबे वाला है, आइ कनि लेट भऽ गेलै, एक्सपर्ट बहुत लम्बा ब्लॉग छै ताहि दुआरे। आब हमर भाईजी हमर मुँह आइ साथ छथि कि अहाँके किछु कह पाए। 1000 अहाँ सब जे सब्सक्राइबर पूरा दिलियै लए बहुत बहुत धन्यवाद। जते बेर धन्यवाद करी ओ कम है, लेकिन एकरा आशीर्वाद देने रहबै। और आइ माँ के अष्टम रूप महागौरी के पूजा हेतनि, तकर ई देखेता। आइ खोइछा के विशेष प्रधान छै, आइ जते बिहाल महिला छथि ओ खोइछा भरता, ओहो कुणाल झा अहाँ अपन ब्लॉग पर देखेता। पूरा बनल रहू दुर्गा पूजा तक अहाँके एक से एक चीज। आ भंडारा दिन नहि छोड़ब, नवमी दिन सब आदमी स्पेशल आयब, घी के लड्डू में बनै छै, गरम गरम कचौड़ी छनेतै काल्हि। जी अपने एबै आ लाइक सब्सक्राइब कनि बच्चा के करैत रहियौ और आगाँ बढ़बैत रहियौ। चलू 12 बाजि चुकल है भोर के। चलू आब देखियौ सब गाम के चाची ताची बाजार हाट के सब जे एलखिन हँ, कनि खोइछा भरऽ एलखिन हँ, अहाँके देखाबै छी, ब्लॉग में बनल रहू। ई हमर दया कक्का छथि, पूजा के मेन कार्यकर्ता छथिन। नहि ब्लॉग बनबै छियै, वीडियो छै ओहिमे। ओना तऽ अहाँके सप्तमीएसँ माताके खोइछा भरेनाइ शुरू भऽ जाइ छै, लेकिन मेन अहाँके जे छै आइ अष्टमीके खोइछा जे भरायत आ नवमीके काल्हि जे छै भण्डारा हेतनि माताके, ओकर बाद जे अहाँ वीडियो आबि जेतै। ई सब देखियौ हमर सबके बाल सदस्य है, बाल कार्यकर्ता सब है। केहन लगैया बौआ आइ प्रसादी अहाँ सबके रखबै, सबके बढ़िया से रखे, सबके बढ़िया से रखे, केला सब रखे। बढ़िया से वीडियो बनेबै। भोला केहन लागि रहल छै भोला प्रसादी सब राखो में? बहुत अच्छा लागि रहल छै। माता के सेवा में ये सब हमर सबके एकदम छोट छोट कार्यकर्ता है, बाल सदस्य है, सब आगू पैघ हेतै, हमर सबके स्थान लेतै। जते शोभा सुंदर अहाँ सब देख रहल यऽ मैया के 9 दिन के पूजा जे चीज देखै छी लक्ष्मीए के कमाल है, चंदन के कमाल है, जाहि पर एते शोभा सुंदर देख रहल यऽ। लाइट बिजली अगरबत्ती सब चीज, घी में लड्डू जे बनल सेहो माँ के चंदा आबै छै तहन एते भव्य आयोजन होइ छै। तैं हमसब कार्यालय में बैसल छी लक्ष्मी के आगमन में। आइ महाअष्टमी छै, हमर आग्रह सब भक्तजनों से कि आओ मैया के दर्शन करू महाअष्टमी के आरती में। और कते देख रहल छै सजावट सब। ब्लॉग में किछु बजै नहि, फूल चिढ़ा रहल छै, कहै छै ने आइ माता के बहुत गेंदा। देखू माता के जे छै ने खोइछ बढ़ा रहल है। बहुत गाम से सिमरिया तिमरिया मतलब कते गाम से हमर सबके एहन गाम है, एते नीक पूजा होइए, एते हमर सबके गाम में आब की कहू, मतलब सब जगह के अहाँ देखैत हेबै सजावट देखैत हेबै बहुत झालर टाँगि लेकिन हमर सबके गाम एहन है जतऽ कक्का एते सुन्दर पूजा करबाबै छथिन। आ सम्भव एहि बारे में किछु कहतै, सम्भव अपन गाम के पूजा के बारे में 2 लाइन अहाँ कहियौ। बहुत नीक पूजा होइ छै, अहाँ सबसँ इहे कहब जे आउ पूजा में भाग लिअ, अपना के लाभान्वित करू। आ गुगुओ जी किछु कहऽ चाहै छथिन पूजा के बारे में? आइ माता के अष्टमी के पूजा है, आब काल्हि जे छै नवमी के छै, देख सकै छियै पूजा शुरुआत है, एखन एकटा पूजा कऽ रहल छै। आ ई संजीव चचा छथि हमर, आ ई कनि पूजा के बारे में 2 लाइन अहाँ सबसँ किछु कहऽ चाहै छथि। ई दुर्गा पूजा समिति चतरिया में दुर्गा पूजा भऽ रहल अछि और ई दुर्गा पूजा में बहुत बड़का बात ई छै जे सब दिन प्रेमसँ शान्तिसँ दुर्गा पूजा होइ छै आओर पूजाके विशेष महत्व देल जाइ छै। हर विधि विधानसँ पूजा होइए आओर ई पूजा देखऽके लेल बहुत दूर दूरसँ लोक आबै छथि। आओर एहिठाम एखन खोइछा भरऽके चलि रहल देख सकै छी भगवतीके खोइछा भरऽके चलि रहल। ओहिमे सब व्यस्त अइ आओर काल्हिओ चलत। आओर इएह अइ, अहाँ सब आनन्द लिअ दुर्गा पूजाके, खूब भगवतीके जय जयकार करू। जय माँ अम्बे, जय जगदम्बे। हमर राजेश भाईजी मेन कार्यकर्ता छथिन, पूजाके बारेमे किछु कहऽ चाहै छथि। दू लाइन अहाँ कहियौ, की विशेष छै आबिके पूजाके? आइ भगवतीके महाअष्टमीके पूजा भऽ रहल हँ, जाहिमे सब आदमी अपन अपन गन्तव्य देलखिन हँ, ड्यूटी केलखिन हँ, पूजामे लागल छै। हमहूँ सब लागल छी जे भगवती अभिलाषा पूरा करल छथिन, पर सबके आशा छै आ महारानी जे करथिन सएह जे करथिन सएह। जय जगदम्बा। जय माता। आओर अपन सबके संस्थाके बाल सदस्य सबके देखू कते परिश्रम कऽ रहल छथि माताके लेल। ई छथिन बेनी बाबू, इनकर नाम छनि बेनी बाबू। ई छथि शाश्वत, ई बौआके नाम हमरा नहि बुझल है के छै। मेहनत कऽ रहल छथि बहुत बहुत। अहाँ सबके माता रानी आशीर्वाद देता। हँ, दिनसँ लऽ कऽ राति तक ई सब मेहनत करै छथिन। बहुत माताके श्रद्धासँ सब गोटा काज करथिन। आओर सब गोटा चतरिया आउ, दर्शन करू माताके। बनल दिनके 1:32 भऽ रहल है आओर हमसब जे छै कनि आइ बहुत दिन भऽ गेलै हमरा भाइजीके खेला समोसा, कियाकि हमसब एक्सरसाइज कऽ रहल छी, वजन कनि कम करऽके, दुनू गोटा फिटनेसके लेल प्रण लेने छियै जे शरीरके जे मोटापा है ओकरा काटि देबऽके छै बीचो बीच। तऽ कनि आइ सिंघाड़ा बड्ड दिनसँ मोन होइ एक छलै। एकटा खा लै छी, ज्यादा नहि। ज्यादा नहि, कनि मोन होइ छै खायके, बड्ड मोन भऽ रहल है। लोचल है, खायके बिना जी जेना लप लप करैया एकदम। सुमन, समोसा खिलाइए। छोला दऽ कऽ समोसा खुआ। देखियौ गरमा गरम सिंघाड़ा। ज्यादा नहि खुआ। हाँ, ज्यादा नहीं, एगो एगो दही खुआ समोसा। ज्यादा नहीं, एक एक गो खा लै छियै आइ समोसा। जी बहसल है, कनि मानि जाउ। आब अपन गाम सबके जे चाची छथिन, ओते देरसँ बाजारके चाची सब, मतलब बाहरके जते चाची सब छलखिन हँ अहाँके, मतलब खोइछा भरै छलखिन हँ, आब छथिन अपन गामके चाची सब जे छथिन से खोइछा भरऽ आब जे छथिन एलखिन हँ। कुमार भगवती के माता के रूप होइ छथिन कुमार भगवती। हुनकर जे छै एखन देखियौ पूजा कऽ रहलखिन हँ कक्का। ओकर बाद जे छै आरती के बाद कुमार भोजन हेतै। बनल रहू पूरा ब्लॉग। माता के जे भोग लगतनि आइ, हमसब जा रहल छियै भोग लाबो माता के। बुनिया, लड्डू, पूरी, खीर सब जे चढ़ै छनि माता के। हैया हमर संजू जा रहल है ऋषु के साथे। जाओ जाओ, बुनिया लऽ के जाओ। चलू, की सब है? और खीर उठाओ। कहाँ सम्भव रे? ए तऽ तू कथी छै? कौन? हाँ ना, अके ए आइ नहि उठेगो तो पागल छै। साँझ के 3:18 भऽ रहल है और आब जे छै ने माता के, माँ जगदम्बा माँ अम्बे के महाअष्टमी के जे छै आरती आब प्रारंभ होबऽ वाला अछि। तऽ अहूँ सब गोटा माँ अम्बे के महाअष्टमी के आरती जे छै लऽ लिअ। चलू, आब सीधे चलै छी। अखन जे छै माता रानी के भोग लागि रहल है, आब आरती प्रारंभ हैत कनी देर में। आरती के बाद माता के प्रसाद बांट रहल छथि भाईजी लड्डू। आशीष लड्डू खाते हुए माता का प्रसाद। साँझ के 4:31 भऽ रहल है, यानी कि 5 बाजे वाला है आब। और देखियौ हमर जे छथिन एगो कार्यकर्ता हमर चुन्नू भाई जे छथिन, आइ माता के 1008 टा जे छै बेलपत्र चढ़तनि। तऽ देख सकै छी हैया बेलपत्र जे छथिन चुन्नू भाईजी अहाँके चढ़ल छथि, तोड़ि रहल छथि। कोन भुरकी बाटे देखाइत हैत, छोट सन चुन्नू भाई छथि। तो साँझ के 5:35 भऽ रहल है और अखन हम अहाँके देखा दै छी। चलू अपन सबके गाममे, हमर सबके गाममे जे छै साँझ मतलब पूरा अहाँके देखायत साँझ के। और चाची सब दै छथिन साँझ, बाहरोके बहुत आदमी आबै छथिन साँझ देबऽ लेल, अपन गामके सब अबै छथिन साँझ देबऽ लेल। और अपन दुर्गा पूजा समिति चतरिया के अहाँके सजावटो फेरो देखा दी। हमर साथे हर्ष है, जा रहल छी मंदिर सब गोटे के। चल रात के भऽ गेल 5:50 साँझ के। और आब हमर सबके जे मेहनती कार्यकर्ता है हीरो सब जे छै तखन प्रसाद पात्र के कार्यक्रम कऽ रहल छथि। और आइया हमर सौरभ जी छथि, बहुत महत्वपूर्ण कार्यकर्ता छलखिन हेँ, ई कर्मठ कार्यकर्ता छलथि हेँ। आइ जे छथिन ई नहि छथि, बाहर छथि, ताहि दुआरे हमसब हिनका मिस कऽ रहल छियै। आ हिनके सब लेल हमलोग ब्लॉग बना रहल छी ताकि हमर कार्यकर्ता हमर यार साउंड के सौजन्य से 108 दुर्गा पूजा समिति चतरिया समस्त ग्रामवासी के, मोहल्लावासी के संग ही समस्त चंदादाता की माँ जगत जननी जगदम्बा की महाअष्टमी पूजोत्सव पर हार्दिक हार्दिक अभिनंदन वंदन स्वागत कर रहल अछि और आगू करैत रहत समस्त दर्शनार्थी लोकनि से आगू। साँझ के 6:26 भऽ रहल है और देखियौ अखन हम सब छी चाय पी रहल छी। आशीषो हमर दोस्त चाय पी रहल है। अखन कनि थाकि गेल छी सब गोटा, भरि दिन माता के काज में हमसब व्यस्त छलहुँ। और राति में के समय छै, सब बैठ कऽ चाय दऽ रहल छियै, विश्राम दऽ रहल छी। मेला घूमू, मेला घूमू, बगल में प्रसाद के काउंटर बस छै। आब एके दिन बचलै है, नौमी छै काल्हि। अहूँ सब घर पर आयब तऽ चाय पी लेब साँझ के टाइम में चाय। और आइ फेरो राति में बहुत दूर देर तक पूजा हेतै, ओकरो हम ब्लॉग बनायब। आ देखियौ आबके जनरेशन, चुनमुनिया मुनमुनिया बच्चा सबके हाथमे मोबाइल। आबके बच्चा सब अहाँके जन्म लैते देरी ओकरा हाथमे खेलौना रहै नहि रहै, एगो मोबाइल दऽ दियौ वएह काफी छै। देख रहल छियै लत मोबाइलके, सब आइ मैच देख रहल यऽ। रात के 9:53 भऽ रहल है। और देखियौ आइ जे है आरती एके बेर 3 बजे हैत। आ इम्हर देखियौ आइ इंडिया के मैच है, राहुल भाईजी मैच देख रहल छै। ककर मैच है? इंडिया वर्सेस न्यूजीलैंड के मैच छै। इंडिया वर्सेस न्यूजीलैंड के मैच है। आइ सब गोटा मैच के आनंद उठा रहल छी। आ इम्हर बच्चा सबके लत देखियौ, इतनी इतनी गो बच्चा के हाथ में मोबाइल छै। रात के जे है 9:05 भऽ रहल है और आब हम जा रहल छी फेर से मंदिर। 5 मिनट में कनि घर आबि गेल छलहुँ हेँ, किछु कनि भूख लागि गेल छल तऽ किछु खा लेलहुँ हेँ और आब जा रहल छी मंदिर। अखन जे छै फेर से जे छै माता के आरती हेतनि आ फेरसँ जे आइ रातिमे माताके फेरो आइ पूरा राति जे छै सप्तमी आ अष्टमी जे छै अहाँके पूरा राति माताके पूजा होइ छनि। तऽ आब हम जा रहल छी सीधे मन्दिरपर आओर फेर 1:30-2 बजेमे जे छै माताके आरती आइ हेतनि, ओहो पूरा देखायब। आ काल्हि जे छै माताके महानवमीके पूजा अइ, भण्डारा हेतै काल्हि, पूरी सब्जी आ लड्डू बुनिया सब जे छै प्रसाद माताके। सबगोटा जे जे जतऽ रहै छी, जतऽसँ हम ब्लॉग देखै छी, जे एहिबेर नहि आबि पायल हैब दुर्गा पूजामे हमर गाँव चतरिया, से अगिला बेर जरूर जरूर आयब, माताके दर्शन करब आ प्रसाद खायब। ठीक छै, चलू सीधे आब मन्दिर। रातिके 11:22 भऽ रहल है और देखियौ माताके जे छै ने आब अष्टमीके पूजा अहाँके शुरू है रात्रिके। और अखन देख सकै छी अहाँके बेलपत्र छै, सब मिलकऽ बेलपत्र राखि रहल छै। आ आब जे छै माताके आइ जे अहाँके 1008टा बेलपत्र जे छै माताके चढ़ै छै। काल्हि अहाँके कमलके फूल चढ़लनि, देखने हैं ब्लॉगमे। आइ 1008 गो बेलपत्र चढ़तनि माँ भगवतीके। ओम दुर्गे दुर्गे लक्ष्मी स्वाहा, ओम भगवती श्री दुर्गा देवी नमः। ब्रह्माणी ब्रह्मप्रिया सर्वलोक प्रणीति च प्रणमा मंगला शोभना शुद्धा निष्कला परमाकला विश्वेश्वरी विश्वमाता चंडिका प्रणमाभ्यम सर्वदेव मयीं देवी सर्वलोक भयावहा विन्ध्यस्तां विन्ध्यनिलयां दिव्यस्थान निवासिनी ब्रह्मेश विष्णु नंदा प्रणमां सदा उमां योगिनी योगमातां च चंडिकां प्रणमाम्यहं ईशान मातरं देवी ईश्वरी ईश्वरप्रियां प्रणतोष सदा दुर्गां संसारार्णव तारिणी योइदं पठति स्तोत्रं शृणुयाद्वाक् योनर समुक्त सर्वपापेभ्यो मोदते दुर्गा सह ओम वैशाखिनी महामाये चामुंडे मुंडमालिनी आयरा देवी नमोस्तुते भूतप्रे पिशाचेभ्यो रक्षोभ्यश्च महेश्वरी देवीभ्यो मानखेभ्यश्च भयेभ्यो रक्षसां सदा। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके उमे ब्रह्माणी कौमारी विश्वरूपे सीध में ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्य त्राहिमोदे दुर्गे देव नमोस्तुते। ओम या चंडी मधुपीठ प्रमथिनी या मांसोन्नमूलिनी या धूम्रेक्षण चंडमुंडमथिनी या रक्तबीजासनी शक्ति शुंभ शुंभ दैत्यदलनी या सिद्ध लक्ष्मीपरा सा दुर्गा नवकोटि मूर्ति सहिता मां पात विश्वेश्वरी। ओम रूपंदे जयंदे दशोदे धर्मांदे धनंदे सर्वान कामान प्रदेश में मूल मंत्र से 3 पेड़ पुष्पांजलि। रात के 12 बाजि रहल है। देखियौ हमर सबके संस्था के कर्मठ कार्यकर्ता संजीव चचा, गणेश भैया, लक्ष्मण भैया, अनीश भाई सब जे छै माता के आइ 1000 बेलपत्र जे चढ़त 1008 वएह बेलपत्र जे छै तोड़ऽ में लागल छथि। और जल्दी जल्दी अहाँ सब तोड़ियौ, कक्का जे छथिन मंदिर पर बेलपत्र के लेल कहि रहल छथिन, आब शुरू हेतै। देखियो आब काल के बच्चा के देखियो केना सुतल छै राजेश भाईजी के बौआ ई। आ ई जगह हम अपना लखने छलहुँ आइ कुर्सी सुतऽ लेल, गेलहुँ मंदिर पर, आ सुति रहल। आ दूगो के देखियौ हैया मोबाइल टिपिर टिपिर करै छै। हे डांसर ए रसू। राति के 12:30 भऽ चुकल है, 12:32। आ आब जे छनि माता के हमसब जा रहल छी भोग लाबऽ। तऽ भोग लागि जेतनि माता के, आब पूजा मतलब भए गेला, भोग लागि जेतनि, ओकर बाद जे छै आरती भऽ जेतनि, ओकर बाद जे छै ई ब्लॉगो जे छै अंत कऽ देबै हम। फेर काल्हि महानवमी के ब्लॉग बनायब। चलू आब जाइ छी माता के भोग लाबऽ। देख सकै छी माता के 56 प्रकार के भोग, माता के 56 प्रकार के भोग देख सकै छी। उठाबे उठाबे जल्दी उठाबे। 12:45 भऽ चुकल है रात्रि के, और आब जे छै माता के आरती है प्रारंभ भऽ रहल है, महाअष्टमी के आरती माता के। अहूँ सब जे छै आ माँ के आरती लऽ लिअ, आ ओकर बाद ब्लॉग के जे छै अंत कऽ देब। आ नवमी के ब्लॉग सीधे आयत, काल्हि भंडारा के छै, बहुत नीक ब्लॉग आबऽ वाला है। चलू सीधे आब मंदिर पर चलू। बाजि गेल राति के एखन 12:50, 12:45 होबऽ वाला है, और माता के जे छै ने महाअष्टमी के आरती जे छै प्रारंभ होबऽ वाला है। सब गोटा आरती लऽ लिअ। फिलहाल एखन भोग लागि रहल छै माता के। महाअष्टमी के आरती शुरू होने वाला अछि। जे भक्त लोगन के आरती में भाग लेबऽ के इच्छा हो, हुनका सबसँ आग्रह यथाशीघ्र दुर्गा मंदिर प्रांगण में पहुँचने के कोशिश करू। आरती जे छै माता के आब सम्पन्न भऽ गेल। आ प्रसाद बाँटऽके कार्यक्रम जे छथिन भैया सब मिल कऽ रहल छथि। तऽ राति के 2:40 भऽ रहल है, और माता के जे छलनि आइ अष्टमियो के पूजा जे सम्पन्न भऽ गेल। और हमसब आब जा रहल छी घर, सब किछु आरती तारती सब लऽ लेलहुँ, भोजन सब कऽ लेलहुँ हँ। और काल्हि जे छै महाभंडारा छै, महानवमी छै माता के, तऽ ओकरो ब्लॉग जे आय बहुत नीक काल्हिके ब्लॉग होबऽ वला है। भाईजी सब हमरा साथ छथि, हमर सर्वश्रेष्ठ भाईजी राहुल भाईजी और मुमू भाईजी आ हमर भाय पुष्कर है। भाईजी अहाँ सब अहाँ सबके बीच किछु कहऽ चाहै छी? प्रणाम, जय माता दी। सबसँ पहिले तऽ हम कहऽ चाहै छी जे आइ जे छै से महानवमीके अवसर पर महाभंडाराके आयोजन हमर समितिके द्वारा रहलैए, जे हर साल होइ छलै, इहो साल हैत, बहुत भव्य रूपसँ हैत। अहाँ सबगोटा सादर आमंत्रित छी एहिमे। आब किछु मुमू भाईजी कहथिन अपना सब। हाँ, घी के लड्डू रहते, पूरी रहते, घी के लड्डू बहुत 8 टीन घी आबि गेलै है, बहुत बढ़िया से आउ काल्हि। आ 5 बजे से राति के 9 बजे तक पूरा घी में भऽ रहत वातावरण, पूरा लड्डू बुनिया की की माँ के काल्हि अंतिम रूप महा छनि। काल्हि अबियौ अपने सबगोटा, एकर चैनल के लाइक तऽ जरूर करियौ आ सब्सक्राइब तऽ करबे करियौ। आ गरमा गरम कचौड़ी खाय लए काल्हि जरूर अबियौ। मिलै छी एगो नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ। जय माता दी, जय माता दी।